धन्यवाद भाई पंकज झा जी के अपन भावना रखबाक लेल। रेणु के कथा पिहानी हम दिनकर काव्यक धारा, रेणु के कथा पिहानी हम दिनकर काव्यक धारा, कवि यात्री के छी अक्षर हम राज कमल ध्रुव तारा, सत्ता के दुस्शासन बनिके किया मुँह के जाबि रहल छी, हम मिथिला गाबि रहल छी, हम मिथिला गाबि रहल छी। और मिथिला हमरा सबके अनंत काल धरि गेबाक अछि। मैथिली साहित्य महासभा के प्रस्ताव, गठन प्रस्ताव, अनुमोदन सब किछु भऽ गेल। एकटा मूर्त रूप लैत संस्था आइ विश्व मातृभाषा दिवस के अवसर पर दिशा निर्देश देबाक लेल मंचस्थ आ सभागृह में उपस्थित विशिष्ट व्यक्तित्व लोकनि सब विचार लेब निरंतर। एहि क्रम में अपन विचार, अपन दिशा निर्देश के लेल जे व्यक्तित्व के हम आमंत्रित करैत छियनि, तिनकर मैथिली साहित्य में विभिन्न योगदान छनि, कथा साहित्य में, कविता साहित्य में, समालोचना साहित्य में अनुभव सेहो बहुत बेसी छनि। कहियो मैथिली के प्राध्यापन केने छथि, पुनः राष्ट्रीय पुस्तक न्यास में रहिके मैथिली के लेल बहुत काज केने छथि। कएकटा पोथी प्रकाशित भेल हुनका काल में, कविता के कविता संकलन समकालीन कवि के या पुरान से लेकर नव कवि तक के अखा खंभा हुए, मैथिली कथा संचयन हुए, मैथिली कविता संचयन हुए। तकर बाद पुनः Indira Gandhi national open university में जाकर बहुत काज केलथि, बहुत मिथिला के युवा सबके जोड़लथि ओहिठाम जे सब रिसर्च के लेल जीवे छथि, मैथिली के लेल काज करै छथि, मिथिला से छथि भाई डॉक्टर देवशंकर नवीन जी साहब।